हेलो दोस्तों, केना छी अहाँ सब? अहाँ सबके स्वागत करै छी एकर नया ब्लॉग। तऽ चलू आइके ब्लॉगमे अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी नेहरू साइंस सेंटरके फुल टूर। आइ पूरा टूर हम देखायब, एक ब्लॉगमे नहि आयत, एगो एकर 4-5 गो वीडियो आयत, तऽ अहाँ सब तैयार रहब। देखियौ एतऽ कते भयंकर भयंकर बिल्डिंग सब देखाइ छै, एतऽसँ कते भयंकर भयंकर बिल्डिंग सब छै। इम्हर अपन गार्डन सब सजल छै फूल पत्ती सब, कते बढ़िआँसँ देखियौ सजल सब छै, बहुत बढ़िआँ साफ सफैयत सब छै, बहुत नीकसँ देखियौ सजल छै बिल्डिंग सब। देखियौ, ओ बाप रे, गर्दा छै बनल। वीडियो आयत कियाकि अथी कहै छै, बहुत छै, एते चीज छै अन्दरमे जे अहाँ सबके हम देखा नहि पायब एगो वीडियोमे। देखियौ, सबसँ पहिले ई देखियौ जे बॉल नहि होइए, एक जगह छोड़ि दै छै तऽ कहाँ तक जाइत रहै छै। एते चीज छै, एगो वीडियोमे नहि आयत, 6-7 गो एकर वीडियो आयत पार्ट वाइज, कियाकि बहुत लम्बा भऽ जायत तऽ ओ नहि नीक लागत देखऽमे, तऽ छोट छोट वीडियो रहत ने तऽ नीक लागत। तऽ देखियौ कते चीज छै देखऽवला, से बताय नहि सकै छी, बयान नहि कऽ सकै छी अहाँ सबके। चलू धीरे धीरे सब चीज एक एक कऽ कऽ देखाबै छी। तऽ देखियौ ई कते चीज सब छै, अन्ते नहि छै एहिमे। कए फ्लोर छै? 3-4 फ्लोर छै, 5 फ्लोर छै। एहिमे सेहो सब बहुते होइ छै। एगो होइ छै साइंस ओडीसी सब, तऽ ओहो सब देखायब, ओहो सब दोसर पार्टमे आयत। तऽ अहाँ सब सब्सक्राइब कऽ कऽ राखू, बहुत मजा आयत ई चैनलपर। देखियौ कते रङ्ग बिरङ्गी छै, साइंसके चीज सब छै, खाली एहिमे साइंससँ भरल छै। जिनका साइंस बोर लगै छै ने, ओ एतऽ आबि जाउ, एते नीक लागत कहि नहि सकै छी। साइंसके एते अहाँ दीवाना भऽ जेबै, कहि बता नहि सकै छी, एते नीक लागत एतऽ। जिनका एक रत्ती नहि साइंस नीक लगै छै, ओ एतऽ अयथिन तऽ हुनको एक नम्बर लगै छै। हमरो साइंस एक रत्ती नहि नीक लगैए, एतऽ एलियै तऽ एक नम्बर लगलै। आओर टिकटके बात करू तऽ टिकट एकर देलकैए 100 रुपैआ एन्ट्री फीस आ 100 रुपैआ साइंस ओडीसी जे देखेतै ओकर 100 रुपैआ, टोटल 200 रुपैआ मानिकऽ चलू ने, 200 रुपैआ लेलकैए। देखियौ कते रङ्ग बिरङ्गी चीज सब छै। एतबे चीज नहि छै, तखन एके फ्लोरपर छियै, अखन आओर फ्लोरपर जेबै तऽ कते चीज सब हेतै, तते भरल छै। देखियौ इम्हर प्रोजेक्टरमे लागल छै, ई सब देखाबै छै, की की सब नहि देखाबै छै। जे सब साइंसके विद्यार्थी सब छी, हुनका सबके तऽ आओर एहिमे मजा आयत, बहुत भयंकर मजा आयत। देखियौ लंग्सके साँस लेबऽवला अथी सबवला बहुते रङ्गके चीज सब छै। देखियौ की सब छै से अन्दरमे। आवाज आबि रहल यऽ अहाँ सबके? देखियौ, जे सब साइंसके विद्यार्थी सब हेबै से सब बुझैत हेबै। ई देखियौ अथी सब वाला छै, कते मस्त लागि रहल छै। साइंस एगो जादुए छै, जादू एक नम्बर। मुम्बई फुल मुम्बई दर्शन पर आयल छियै तऽ हर चीज मुम्बईके हम डालि रहल छी, अहाँ सबके देखा रहल छी। जेना भेलै की कहै छै, मुम्बई दर्शनवला बससँ घुमि रहल छी, ओकर ब्लॉग डालै डालि देने छी इएह चैनलपर। ओहिमे कते टिकट लगलै, कते पैसा लगलै, खाना पीना सब की देलकै, सब चीज हम ब्लॉगमे बतेने छी। जे सब नहि देखने हैब, जाकऽ जरूर ओ ब्लॉग अहाँ सब देखब। ओहिके बाद हमसब गेलियै gateway of India, Taj hotel, समुद्रमे घुमलियै, ई सब सब ब्लॉग डालि देने छी। जे सब नहि देखने हैब, जाकऽ जरूर देखब। देखियौ ताशके पत्ती सब छै, सब खेलाइ जाइ छै, बहुत रङ्ग बिरङ्गी चीज सब छै। आओर ओहिके बाद फेर गेलियै मरीन ड्राइव गेलियै, वानखेड़े स्टेडियम गेलियै, कते चीज सब गेलियै, मन्दिर गेलियै, थ्री डी वला अथीमे गेलियै। तऽ सबके हम ब्लॉग डालने छी, एक एक कऽ कऽ सब अहाँ सब देखब। देखियौ जे कते जल्दी अथी करऽवला स्कोर करऽवला छै, मतलब कते अहाँ फास्ट छियै, कते जल्दी टिपऽवला सब छै। बहुत रङ्गके गेमो सब छै, एक रङ्ग एते छै, अहाँ एते घुमि नहि सकै छी। अहाँ कमसँ कम 3-4 घण्टा, 4-5 घण्टा लऽ कऽ एबै तहन आरामसँ घुमि। देखै छियै कते रङ्गके चीज सब छै। 4-5 घण्टा चाही ई पूरा नेहरू साइंस सेंटर घूमऽ लेल। बहुत मस्त छै, हमरा तऽ एक नम्बर एक्सपीरियंस लागल। अगर अहाँ सब मुम्बईमे रहै छी आओर नहि आयल छी एतऽ नेहरू साइंस सेंटर, तऽ एक बेर अहाँ सब जरूर आयब, बहुत नीक लागत, बहुत बहुत नीक लागत। एक बेर जरूर आयब एतऽ, बहुत नीक जगह छै, हमरा तऽ बहुत पसन्द आयल, मोन गदगद भऽ गेलै। एतऽसँ जाइके मोने नहि करै छलै, एते आइटम सब छलै, जहाँ जाइ छलियै ओतऽ नया नया आइटम सब देखाइ छलै। ई देखियौ सब चीज सब देखा रहल छै कते बढ़िआँसँ, देख रहल छियै। सब देखियौ कथी सब छै, एते चीज सब छै, किछु पतो नहि चलै छै। आब आरामसँ रुकि कऽ पढ़बै तहन ओहिमे देखबै की सब छै, तहन बुझबै। तऽ अहाँ सबके एते देर तक देखऽके लिए धन्यवाद। नीक लागै तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। मिलै छी अहाँ सबसँ अगला नेक्स्ट पार्टमे, तब तकके लिए धन्यवाद। आओर अहूँ सब सब्सक्राइब कऽ कऽ राखू नेक्स्ट पार्टके लेल।